पुतो पूरा टोला घूम के गए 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 कता त तू दाइ छै टोला के जे टोले टोले घुमै छै गे आय नै my दाइ कहाँ छै पुतो छै पुतो जे छिही त केकरा पूछ के गेल छली अंगने अंगने उरहट्ठा मार आय गे मां ई कता जतौ गेल त कोनो छौरा मर्दावा से भेंट घाट कर तै लके एलै अखनी छमकै छमकै ये बौआ कखुनको त अहाँ हमरा से नीक से बाजू आ कथी समझै छियै सब अहीं जकाँ रहै है छोरा मर्दावा से भेट नहि घुरे है के थोछियाही एहि के मतलब तोरा से खराब है हमर बेटी आय आ गे आ तू हमरा पर उंगली उठाबै छी ना उंगली उठाबै पर हजार बेर सोच ले तू कुमार में केहन छली से कोई के ने जाने है पूरा मोहल्ला के आदमी जाने हो उ त हमर भैया के माटी भरस जे तोरा पसंद कर के तोरा बियाह क के घर में लाइब लेलको या हमर मतारी ठीक है बौआ हम एहनो हम अहाँ से मुँह लगबै ला नहि चाहै छियै अहीं बड़का रहू आ हम छोटे रहब हे त छोट छै त छोट जिका रह न त जना कैला कुदकै छै आ नमहर बनै छै आय जो चाय बना के कनिटा मुँह लगबै हाथ तू कथी माय के मुँह निहारे छै टुकुर टुकुर गिर लेबी माय के जा बेटी बैठ गे माय सबटा गलती नै तोरे छौ तू कपार पर पुतो के चढ़ा के रखना छी महारानी लेखा चढ़ा के रखना छी तै लागी त तोर बात नै सुने आ नै टेरे हो बूढ़ हेबी ना त तोरा दशा करतो गे हमारा नाम है गाम वाली आ वो हमरा जे दशा करत बूढ़ में वैसा पहिले त एकर रास्ता लगा देबै तू टेंशन कैला लै छै आय हां तू एहने त सोचते रह जबी आ तब तोरा रास्ता से साफ कर देतो बुझली कि ना गे बेटी छोड़ ई बात सब है जो हमरा बटुआ में से 500 रुपया लेने जा 500 रुपया गे my कथि करबे 500 रुपया गे भाग भगली दिमाग न मेहमान जे अबै है त ओकरा मांस भात खिएबै ए त ओकरा मांस भात खिया के घर में स्वागत करबी बुझ गेलियो my तोरा दिमाग में कथु न कथु चले हो ओइ कोर फुटा जे हमरा पठेबी नै गे साफ भकली छै गे अइतै पहिले त मांस खिएबै परोस क खिया पिया क आ कच कच हगैबै तू बुझबे नै करै छै कथि कहै छी my हां लेना न या जल्दी से से my हम कहि देलियो या आ गड़बड़ सरबड़ नै करियो कोनो गड़बड़ नहीं जल्दी से ला तू बड़ बतमै छै बात बाप रे बाप फेर ससुराल के प्लान बने गेलै लेकिन न जेती घर वाली के जे देखली फोन पर जे कान कान के माया लागि गेल आखिर केहनो है त घर वाली त हमरे है तैला कनी हमरा जाय पड़तै आ फेर आई कनिया के लेबै छी हमर घर तो सुनसान लगै छै हमर कनिया जबे अतै घर सोझे चमचमा जाय रे नै जोत करै छी तैसे कि कनिया हमर सुंदर है न देखे में आ एगो आरो बात है इतने दिन जे मौगी के छोड़ देलियै त मौगी के बुझा गेलै कि मर्दावा की चीज होइ छै मर्दावा के बगैर मौगी के जीवन है कहीं अच्छा हो केहनो बात समझ गेली कहै छी रे सुबह का भूला शाम को घर आ जाए तो उसे भूला नहीं कहते कतऽ जाइ छौ तैयारी भऽ कऽ हमर बात छोड़ पहले तू हमरा कह तू कहाँ गेल रहले हा ओ भैया खेसारी साग तोरे गेल छलियै आइ गे त कहाँ खेसारी के साग खेत वाला चलि एलै नै त भागि गेलियै देखी त दोसर में जाइत रहै त चोरी करे 20 दिन छी समझैले कि दोसर के कोला में टपी है ना अच्छा ठीक है आब नहीं जेबै दोसर में कहलियै तू कतऽ जाइ छौ त तैयारी भऽ कऽ कपड़ा सपड़ा लगा कऽ गे बौआ हम कथी कहियो तोरा हम जाइ छी ससुराल हम अपना तोरा भौजी के लाबे बुझले कनिका निमन निमन खाना बना लिहा बुझला कनी एक आइटम बढ़ा दिए तरुआ कर लिए भुजिया कर लिए दालि कर लिए भात कर लिए बुझले हम अबै छी चट्टे तोरा भौजी के लेके अरे भैया ओहि दिन तू भौजी के लाबे जाइत रह त तू त मिठाई घुमा के आनि लेल आइ फेर तू केना जाइ छौ ओकरा लाबे ला अच्छा छोड़ न ई बात बात दोसर है तै पर जाइ छै तोहर भौजी ने आइ अपने से फोन करके कहलकू जे हमरा न मन लगे जे हमरा से गलती भऽ गेल हमरा माफ कर दू हमरा बोलाबे आउ हम तै ला जाइ छी ओकरा लाबे अच्छा ठीक है त जा लाबो ग कहले हमरा पुते खाना बनायल नहि होत हाँ तो सेहो बात ठीके कहै छी तू और त खानो बनाबे न अबै छै कहियो भाते गिल हो गेल त कहियो दाइले फिक्का हो गेल त कहियो नुनगरे हो गेल त रोटिए जरि गेल अच्छा हो तू न कहियो तू बैठ के पढ़ हम अपने अबै छी त हम अपने बना के खियेबै तोरा ठीक है रहबे ना घरे में निमन से जा रहो है बढ़िया से घरे में रहिया हम अबै छी गे my अभी तक मरकी वाला टाटी वाला नहीं एलै कि जाने गेलियै कतऽ लसक गेलै कि बाघ गिर गेलै से न जाए कि एक्सीडेंट भऽ गेलै से न जाए मरो न चाहे टुनकी वाला हैं केने रहे, कहलकै आबै छी, लेकिन अभी तक बेटी नहीं के एलै। कथी ला एना करै छै बिन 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 कथी भेलौ? दूर जो, तू तऽ और खराब छ मतारी के। कथी भेलौ? भौजाई कोनो बात कहलको के बेटी? कह न। तू कलरवा बेटी हमरा कहले किछो कह दे, मुंह पकड़ के त चीर देबो जे तोर पुतो हमरा मुंह पर जवाब देलको त। एक और फुटा के प्यारा तकै छी जे आब एते तब एते, लेकिन अभी तक नहीं एलो। की जान गेलो कत रह गेलो? ये अबै तो होता गे बेटी गे, कहावत नहीं है जे मछली के फंसावे के लागी बोट दै है, तेहने तोरा कना के बोट त the देने छियै। कोर फुटा वहाँ हराइले पहराइले गुरकति अबैत होतै, कैला टेंशन लै छै। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात, जब भी मन हेतै तभी एते। हम कथी कहलियो my, एक हंडी गरम पानी करियो इन्होर। यो नहर पानी गे बेटी नहीं नहाय लागा, नहाय ला गरम पानी करबा। ये my हम नहीं नेहेबै, उ कोर फुटा एतै ना त पूरा हंडी के इन्होर पानी ओकरा देह पर उझलाबै, बुझली? तब हमर मन शांत होतै। गे दैया गे दैया गे गे बेटी गे ओकरा जे गरम पानी धरबिही त बकरी पठरू जी का ढला सोहा जैतै गे। हाँ हम उहे चाहै छियै जे ओइ कोर फुटा का पूरा देह सोहा जाय, बुझली? फोका भ जाय ओकरा देह में। गे बेटी गे एहन खुरपाती दिमाग नहीं न लगा, टोला पड़ोसा के लोग जे देखते त कथी सोचतै जे दुनू मतार बेटी मिल के जमाई के मारि देलकै। जे हम एक नंबर उपाय कयने छियै, आब न दही भीतरिया मारि मारबै बंहक बेटा के, कैला टेंशन लै छै। जे my कथी सोचने छी कनिका हमरो कह ना। तूहू सुनबे? हाँ देखी है बुझली? हाँ my एना में त सापो मर जता, लाठियो नहीं टूटता। हाँ गे बेटी है, चल घर में टोला पड़ोसा के लोग देखते कथी कहते खुसुर फुसुर करी, चल ना आय तो ओकरा बंहक बेटा के। प्यार में तोरा पागल भेली, प्यार में तोरा पागल भेली, छूटल हमर कलेज, बियाह कला हमारा से लागी ना दहेज, बियाह कला हमारा से लागी ना दहेज। आई फेन रसगुल्ला ले लिए बढ़ा के 1 किलो कैला। तो ओहि दिन हमर घर वाली न रहे फोन कैले, हमर घर वाली जे कानल हमरा तो छाती फाटि गेल, ओकरे ला ल ले लिया, कहलिए भरि पेट खाती त कम से कम। अरे बलमा कदर न जाने ठंडी रे महीना के। जय हो जय हो। हो साइकिल वाला हमरो बैठा के ले चल न, ससुराल जाइ छी। चल न हाय चल न, बैठा लेब, हम बैठा लेब न, चल चला जाइए आराम से। दहेजे में साइकिल मिलल ह की? हमरा दहेजे में मिलल ह। जय हो। तोर घर वाली ठीक ह? हमर घर वाली ठीक ह, बढ़िया जगह। हमर बड़ी दुलारी, दुलारी गई गई नहीं छी घरे? क्या ए तू छी? कथी करै छलियै ओते खाने हल्ला करै छियै? खाना बनबै छलियै। बनि गेलौ? हां बनि गेलै। आनु ओहिमे नहीं एगो टाइम लग जेतै त नहीं था हमर साउस केहन है। हां गे त ठीके बात कहै छी तू। आने तो कन के दर बैठ रे, खाना खा ले चल जइहा। सुन न बहिन। हां कहने छलियै 1000 रुपया देला दे न। आई गे एगो बात कहता, तो सास नहीं दे 1000 रुपया? आय 1000 रुपया हमर साउस जे देते त हम तोरा से मांगबे करतियौ। था नहीं कोन किस्म के आदमी है, मात्र बेटी के खीबेला जाने है, ओकरा पर लुटबेला जाने है धोछिनिया बुढ़िया। कथी करू गई, मन तो हम मोचड़ देती, लेकिन दै छी केहन सार सन के। आई गे फुरुटी एगो बात कहता, तोरे घर वाला विदेश में कमाई हो तो दुनू मतारी बेटी छहर मोहर करी आ तोरे रुपया ला त सभी हो। आई गे कते दिन मुंह बंद क के रहबी एई घर में? आय गे बहिन कथी कहै छ, कहियो काल बात जे कर दे हमर घर वाला सा कहै छै अहाँके माय एना करैया, झगड़ा लड़ाई करैया, पैसा कौड़ी नहीं दैया त कथी कहे। हम घर के गार्जियन छियै, हमर माय जे करतौ सेहा हेतौ, रहे के हो त रह, नहीं रहे के हो त निकलि जो हमर घर से। त हम कथी करबै कह त तुही। तब तोहर घरे वाला तोरा बस में नहीं हौ तो सास ससुर कतऽ से बस में होतो तोहरा? आय जिंदगी भरि दुख काटऽ पड़तै सेहा हेतै हमरा बुते। आई गे फुरुटी केला नहीं कहै छी मेहमान के मोबाइल पठा देला विदेश से? आय गे बहिन उ बात और छोड़ न, कथी कहै छौ दे न पहिले हमरा 1000 रुपया, हमरा बड़ जरूरी काम यऽ। अच्छा रुक हम लेना अबै छी। जल्दी सिनिया चलू त बुढ़िया छिछियाइते रहे घर में, थोड़बे पेट भरे ओकरा। ले कते जरूरी काम छलै बहिन, एते जरूरी। गे दैया गे ई मौकी अपना बहिन से ठौआ लै है कैला। ए गे भैया डाही गे कते लेनदेन करै छै गे? आय 20 बेर तोरा मना कइने छी ओकरा घरे नै आबऽ लागिन त तू कैला आबै छी कथी हाथ के देखियौ नै नै कुछ देखियौ त बुझ के हाथ छोड़ देब हैं दै ले कि नै देखी त 1000 रुपया एकरा दै छलै हैं तोरा ला नै रुपया हौ जे एकरा से तू ढौआ लै छी हे एहन बात नै बाजब से कह दै छी ओ हमरा पैसा दै छलै आय के हम दै छलै का पैसा अहाँ के घर में त झोली उधिया गेल 1000 रुपया झुलबे नै करी होबा हमरा घर में झोली उड़ियाई है दैया के दैया ये तोरा घर में बदर खत दे भैया डाही हे बेसी गाड़ी नै देब से कह दै छी हम हे my हम ही पैसा मांग चल त पैसा मांगले तू कि पैसा तू दै छी ओकरा के आय तब कहै छी कि हमरा घर में सब पैसा कत बिला जाय है ऐ छौरा के हम फोन करै छी आय रुक तू तू पैसा दै छी बहिन के आय देखी त एते दिन से कते भौआ होते देने ओकरा कते ढौआ देने होतै आगे तू हमरा गाड़ी अभी के मुंह पकड़ के चीर देब से कह दै छियो रुक त आइयो आबै छियो जा ना गई जा देखबै छी तोरा नै एकरा हम तोरा नै एकरा साथ साथ एकरा बहिनो के जाय हम देखै नै हम लेलिए पैसा नै कुछो कहबे ओकरा दीदी तू कथी कह कथी कहलिए गई आय कहिया तू ढौआ लै छी सब या ना लड़बे ऐ गाम वाली से लड़बे गे करता सिखने छियै तोरा सन सन के कुट कुट के उड़ा देबो गई के माय के मां आई के हाथ तोड़ देलक आई के तोरा से के लड़तू गे तू साथ पर के एकेटा पारा छी मोर दावा छी के मौगी जी पते नहीं चली है कहता के तोरा सामने में ई हमरा कहै हा पारा आय तोरा चलते में हमरा ई लोल बजबै है तोरे कुम कुम तू बीच में नहीं आई है त टांग पकड़ के सीधा चीर देबो आई गे हमर बहिने त हम बीच में नहीं आव आय तोहर बहिन रहू पहिले अखन हमर पुतोह एकरा मारू चाहे कुछ करू तू बीच में केला बोलबे बदर खा सुआ के केना जाइ है तब हम बहिन कहै छलियै कि एगो सास भैंसी है भैंसी हमहूँ नहि छी तब कते जोर से मारलक बुढ़िया।